नमस्ते मिथिलावासी। तऽ आइ हम जा रहल छी आम बिछऽके लेल अपन गाछी। चलू अहूँ सबके देखाबै छी केहन छै हमर गाछी से। ई देखियौ हमर भाय पन्नी लऽ कऽ अपना मगनमे जा रहल अछि आम बिछऽके लेल गाछीके तरफ। तोरीके रह भाग, चल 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 चल, लोकक खेतमे नजर नहि डालऽके, चल। एक्चुअली हमरा सबके तऽ ओतेक गाछी वृक्षी अछि नहि, किएक से हमरा सबके मतलब एकटा गाछ अछि आ ओहो सरही आमके। तऽ गाछमे मतलब ओहिमे हमरा पूरा अङ्गनाके गाछ सब छै, तऽ ओहि सबमे आम सब आम बिछब। आब केओ आम बिछै लए तऽ नहि मना करत भाय। चलू तऽ जा रहल छी। हमर घरसँ छओ टा आम फड़ल छै, गिन गिन लेलकै हमर भाय। छओ टा आम फड़ल छै हमरा गाछमे। आओर हम हमरा सबके जे जाइ छियै अखन आम बिछऽके लेल, हमरा घरसँ लगभग 5 मिनट, 2 मिनट, 3 मिनटके दूरी पर छै हमर सबके गाछी। देखियौ, हौ वएह ओम्हर हमर घर छै आओर हैया ई भेलै गाछी। ई देखियौ, हमर गाछीके बगलमे खेत सब छै आओर हौए हमर गाछी छै। ई देखियौ, की रही कहने अहाँ सब गोटेके जे सब धिया पुता सब पहिले अपन बीछ कऽ राखि लै छै गाछीमे आम। आओर सब भाय जकर सबके टोल छै सब बिछबे करतै, ओहि लेल कोनो गप नहि। पर देखियौ, हौए अखन बिछ रहल छै सब, देखेबे नहि करत। आ देखियौ देखियौ देखियौ, सब देखलकै हमरा सबके आबैत, सब भागि गेलै। अरे हम देखियौ ने, सब भागि गेलै, सब भागि गेलै हमरा सबके देखते मात्र, जे आबि रहल छै गाछके मतलब मालिक सब। ई देखियौ, कोनो बेचाराके गहूँम पूरा रास्तेमे गिर पड़लनि बेचारा। खैर, हमरा कथी। हँ, ई देखियौ, आबि गेलहुँ हमसब अपन गाछी। ई बाँसके कलम हमर बाबा पितियौत, मतलब सॉरी, अङ्गनाके बाबा सबके गाछी छनि आओर ई गाछ सब सेहो हुनके सबके छनि। हमरा बस एकटा गाछ छै एहिमे सँ। ओहूमे देखियौ, ई हमर गाछ छै। ई हमर एहिमे टहनी सब सेहो सब छलैया, पर केओ काटि लेलकै। एतऽ छलैया ई टहनी, देखै छियै? ई टहनी देखै छियै? ई टहनी छलै बहुत बड़का, एहिमे हमसब बैस कऽ झूला झूलै छलियै, पर पता नहि केने के काटि कऽ फेक देलकै कि जरा देलकै कि की केलकै। जहने आब दूर छै हमर सबके घरसँ गाछी आ नहि केओ आबै जाइ छै, तऽ एहिना सब चलेतै कि नहि। ई देखियौ, हमर भाय आम बिछऽमे लागल अछि छोटकिनमा। भेटतै तऽ वएह आम एक दूटा। की आर्यन, केहन छै? भेटै छौ? भेटै छौ? देखबही तऽ देखब। देखियौ देखियौ, देखबही तऽ। एकटा हमरा सबके आम भेटल है, ओहिमे तऽ एकोटा आम नहि भेल हमरा। देखियौ, हमर गाछ छुच्छ छै भऽ गेल, पता नहि ककर नजर लागि गेल, किछु नहि, कहियो आम नहि फड़ै छै एहिमे कोनो। खैर, हमरा सब गोटाके अछि ई जे नानी गाँवमे बड्ड आम फड़ैया, तऽ नानी गाँव हमसब चलि जाइ छियै आमके महीनामे, गर्मी छुट्टीमे मतलब जे होइ छै, तऽ हमसब चलि जाइ छियै। तऽ ओतऽसँ हमरा सबके आमके कमी महसूस नहि होइए। अचार बनाबऽके लेल, अमील बनाबऽके लेल, खाइएके लेल, दाइएके लेल, हमर दाइयोके भेज दै छियै। दाइ तऽ नहि जेथिन आब हमर नानी गाँव, तऽ दाइयोके 2-3 बोरा भेज दै छियै ओतऽसँ आम। एहि सबके हमरा सबके किछुके कमी नहि रहैए। बस ई छै जे हमरा सबके अपना नहि अछि ई सब। ई सब हमरा सबके अपना ई छै नहि, तऽ दोसरेके गाछ सबमे सँ हमसब की करबै आब, मजबूरी। ई हमर भाय आम बिछऽमे लागल अछि, पर अखन आब ई के जाने गेलै बेचारा गुजरनिया ओ जे छै। धिया पुता सब सबटा बिछ कऽ लऽ कऽ चलि गेल छै। ओकरा हमरा सबके देखलकैया ओ सब, तऽ फेर ओ सब गेलैया एतऽसँ जएह आम भेटतै। पूरा बिछ कऽ लऽ कऽ चलि गेल छै, तऽ आब कतऽ भेटतै ओ आम? जो जे होइ। देखियौ अहूँ सब, हमर केहन गाछी छै धिया पुता वाला। मतलब ई सब तऽ दोसर गोटाके गाछ सब छै, हमरा तऽ बस एकटा गाछ अछि हमर। देखै छियै? हँ, ई गाछ अछि हमर। तऽ अहाँ सब हमर गाछी तऽ देख लेलियै। चलू, आब अहाँ सब बताउ, अहाँ सबके कएटा गाछ अछि, कएटा कलम अछि? हमरा तऽ देखे लेलियै की की स्थिति। तऽ बाँकी सब चीज मिलाकऽ बुझियौ जे हमरा सबके आम सबके महीनामे पूरा नानी गाँव पर डिपेंड छी, किएक से हमरा सबके एकोटा आमके गाछ एकटा अछि, पर बुझिते छियै केहन छै। तऽ हमरा सबके अपना गाछ नहि अछि, तऽ सएह छै हमर सबके खिस्सा। ई देखियौ, हमर सबके पीछा करैत हमर दाइयो आबि गेलै जे कतऽ चलि गेल ई सब, हमरा मतलब बिना बतेने कतऽ चलि गेल। तऽ बुझि गेलखिन जे पक्का हेतै। बिरार गेलैया, बिरार चलि गेलै। आ यहाँ तऽ किया आबि गेलियै? हैया छौ, ले ने। ये यहाँ तक किया आबि गेलियै? तोरे ताकल बेल किया गेलै हँ असगर गाछी चल। देखियौ हमरा सबके नहि देखलखिन घर पर तऽ गाछी आबि गेलखिन हमरा सबके ताकल लेल। हमरा आमके काज हैया जाइ छी हैया ऐसे कतऽ आम जे अहाँके आमके काज नहि रहत अछि कतऽ आम? नहि काज ने चल। आ रहिता तऽ अहूँके काज रहितै। अछि एकोटा गाछ? पता नहि केहन छलखिन हँ सब एकोटा गाछ नहि रोपि कऽ गेला। गाछ हँ तऽ एकटा छलै तऽ दूटा। ई हमरा सबके तऽ एकटा आमके गाछ अछि पर हमर सबके 2 साल पहिले कि 3 साल पहिले हमर चचा ई सब रोपि कऽ ई गाछ रोपलखिन। श्रेष्ठ किछु होइ छै ओ गाछके। और हैया ई गाछ सब रोपलखिन हमर सबके चचा, हमर अमित चचा, छोटू चचा और अवधेश चचा रोपलखिन ई गाछ सब। तऽ फड़ै तऽ नहिए छै ई सबमे, एखन छोटे गाछ छै, सुखायल जाइ छै सबटा गाछ सब। किया से पानि सब नहि पड़तै तऽ सुखेबे करतै। मालदह सबके आम छलैया बम्बइके रोपने रहथिन, पूरा गाछ सुखा गेलै। आब असगरुआके इएह भऽ जाइ छै। आब देबऽ लए बहुत दूर गाछियो कनि दूर छै आ किछु साधन छै नहि। आब घरसँ पानि लऽ कऽ एतै तऽ लोक एनामे दिक्कत भऽ जाइ छै। तऽ ई गाछ सब देखियौ एकटा छै लगलैया एकटा आ एगो सुखा गेलै। हौआ तऽ लागल छलैया से हौआ देखियौ ने, हौआ हौआ ओहि सीमा नहि हौआ हौआ फड़ल छै एकटा, एक दूटा छै बस। खैर हमरा ताकैत ताकैत हमर दाइ सेहो आबि गेलखिन आ ओहो आब अपन आम देखऽमे लागि गेलै जे कतऽ कोन गाछ अछि। तऽ देखते छियै एगो गाछ छेबे केलैया हैया ई वाला अपन सबके, तऽ सबके ठाढ़ि सब सब काटि कऽ लऽ कऽ चलि गेलै। आब की करबै, नहि छै केओ देखऽवला आमके देख रखाव करऽवला। तऽ आओर ई 2-3 टा गाछ छै तऽ आब ओहिमे सँ कतेक सुखाए गेलै। मालदह आम सबके गाछ सुखाए गेलै। छलखिन हँ रोपने चचा सब हमर अरविन्द चचा, छोटू चचा आओर अवधेश चचा हमर रोपने छलखिन हँ। तऽ एहि सबके रख रखावके अभावमे गाछ सब सुखायल जाइ छै सबटा। आओर 1-2 टा गाछ छै तऽ ओ सब आब छै तऽ एखन बच्चे छै ओ गाछ, एखन मतलब ओहिमे किछु नहि भऽ सकैए। 2-3 टा बस होइ छै। आओर हमर पता नहि कतऽ चलि गेलै, सुखा गेल। हमर दाइ ताकैमे लागल छै जे ओ गाछ गेलै तऽ गेलै कतऽ, हिनका किछु नहि गेलै, सुखा गेलै ओ गाछ। सुखा गेलै कहिया नहि, जहिया रोपलखिन तहिया सुखा गेलै ओ गाछ सब, नहि पड़लै ओहिमे पानि सब। तऽ ई देखियौ हमर दाइ पोता दुनू मिल कऽ अपन आम के पीछा में लागल छै। हमरा ताकल आयल छलखिन जे कतऽ चलि गेल, तऽ बुझि गेलखिन, अनुमान लगेलखिन जे गाछीमे हैत ई सब, तऽ आबि गेलखिन इहो अपन गाछी जे कतऽ गेल ताकऽ के लेल। गाछ सबमे आम तऽ छलैया बढ़िआँ, पर सब आब पहिले तोड़ि ताड़ि कऽ लऽ कऽ रातिमे भोरेमे सब लऽ कऽ चलि जाइ छै। तऽ आब की करबै, हमसब तऽ दिन तका कऽ आबै छियै, कखनो अबितो छियै। तऽ ई लेबै हैया रो ले लेबही लेना हौआ? हाँ उएह छलै। ई देखियौ हमर दाइ बेचारी तऽ सदमामे छथि जे पूरा आम की भेलै। खैर हुनका तऽ आम फड़ितो छै तैयो कनिके भेटै छै, हमरा सबके कनि कनि मनि भेटैया। तऽ खैर आब हमसब जा रहल छी। देखियौ एकोटा पर नजर आबैया की टुकला आबैत हैत तऽ कमेंटमे लिखो हमरा सबके जगह बुझियौ ओहि टाइममे छौ टुकला, तऽ हम अपन तोड़ि लेबै आबि कऽ। खैर आब देखियौ हमर सबके गाछीमे सबके बहुत लोक सब आबि गेलै, तऽ हम आब जा रहल छी अपने गाछीसँ जड़ि कऽ जा रहल छी। ठीक छै, तऽ आब जाइ छी। तऽ कमेंटमे लिखबे टा करब अहाँ सब जे अहाँ सबके कएटा गाछ अछि आओर कतेक आम फड़ैया, कोन कोन आमके गाछ अछि।